जी। हमसब जे छै से मैथिली मास्टर बहाली के ऊपर काज कऽ रहल छी। काज शुरू कऽ देने छियै पाछा 6 महीनासँ, जेकर हमरा सबके जे छै से उद्देश्य देल गेल और स्थान देल गेल विधान बजट सत्रमे। ओहिके बाद हमरा सबसँ जे छै से मांगल गेल है जे आखिर मैथिली पढ़ेगा कौन, कौन जानता है, ये बोलचाल की भाषा है। सरकार ओकरा सिद्ध करऽ पर लागि चुकल छै जे मैथिली बोलचाल का भाषा है, मातृभाषा नहीं है। लेकिन एगो चीज कनि अहाँ सबके सबके अहाँ सब गुरुजी छी तऽ अहाँ सबके तऽ नॉलेज हेबे करत। अष्टम सूचीमे जे छै से मैथिली अपना सबके एहिठाम पड़ोसमे, हम बेसी दूर नहि जाइ छी, पड़ोसमे भोजपुरी जे छै से अहाँके अष्टम सूचीमे एखनो नहि छै। ना ओकर व्याकरण छै, ना ओकर सभ्यता छै, ना ओकर संस्कृति छै, किछु नहि छै। लेकिन ओकर बावजूद ओ आइ लाखों युवा के, लाखों आदमी के रोजगार देबऽ के लेल तैयार छै, दऽ रहल छै। लेकिन मैथिली जे छै से अष्टम सूची में रहितो सबसँ बेसी जनसंख्या क्षेत्रीय नहि, भोजपुरी क्षेत्रीय भाषा छै, लेकिन अहाँ मैथिली के क्षेत्रीय भाषा नहि कहि सकै छियै। मैथिली हमरा अहाँके अंतर्राष्ट्रीय भाषा सेहो है। नेपाल, इंडिया, ओकरा अंतर्राष्ट्रीय भाषा रहितो आइ ई ओहि जे छै से अवस्थामे चलि गेल छै जेकरा एगो विकलांग कहि सकै छियै, पोलियो मारि देने छै मैथिली, जेकर परिणाम हमरा अहाँके जे छै से लमसम में गाँव के आबादी के 60%, एना छै एकर बेसी, लेकिन हम 60% कहि रहल छी जे एही के मारल दिल्ली, बम्बई, कलकत्ता हमसब पेट पोसि रहल छी, एही के मारल 40 से 60% के रोजगार जे छै से भाषा, सभ्यता, संस्कृति बचबऽ के लेल। IAS, IPS के सबटा नहि भेट जाइ छै, इंजीनियर सब नहि भेट जाइ छै, 1-2%, लेकिन 40 से 60% जे छै से अहाँके भाषामे टीचर भेलखिन, radio journalist, radio anchor, TV anchor, TV plan, TV में बहुत सारा सीरियल अबै छै, बहुत सारा जे छै से सबके अपन अपन चूज होइ छै। तब भाषाई सभ्यता संस्कृति के हिसाबसँ 40 से 60% रोजगार छै जे हम अहाँ नहि लऽ पाबि रहल छी। जेकर कारण की छै तऽ हमर भाषो खत्म भेल जा रहल है, हमर सभ्यतो खत्म भेल जा रहल है, हमर संस्कृति खत्म भेल जा रहल है, और ओ 60 40 से 60% के हमसब दिल्ली, बम्बई पेट पोसल दै छी। और ओहिसँ कतेक हमरा सबके फायदा है, नुकसान नहि कहबै, फायदा है जे घरमे जब केओ बीमार भऽ गेलखिन तऽ फोन करबै तऽ ताबे तक पता नहि की भऽ जाइ छै, ओ 3 दिन बाद अयथिन। सबसँ दूर दराज सब रहै छै। कारण की तऽ हम अहाँ अपन धिया पुताके एतेक तक नहि सिखा पाबि रहल छियै जे हमर मातृभाषा मैथिली अइ। हम अहाँ जनगणना जे होइ छै ओहिमे एतेक नहि बता पबै छियै जे हमर मातृभाषा मैथिली अइ, हिंदी नहि, हिंदी राष्ट्रभाषा छै। आग्रह करब सबसँ हाथ जोड़ि कऽ, हमसब नेता नहि छी, वोट लेबऽ लेल नहि, ना अहाँ सबसँ चंदा लेबऽ लेल, अपन पेट काटि काटि कऽ अपन भाषाके जे छै से दिल्लीमे कमाइ छी और ओतहिसँ अबै छी, एहि सब काज कऽ कऽ फेर वापस दिल्ली जाइ छी। सेकेंड ले टाइम भेटत तऽ माँ बापके गोर लगबै आ फेर पुनः वापस, कियाकि नहि चलत, छुट्टी लऽ कऽ अबै छी। अहाँ सब कॉपरेट जे कनिके करियै बहुत कुछ भऽ सकै छै। सेकेंडमे विदिन 3 मंथ जे छै से 48,000 युवाके रोजगार भेटै, 48,000 युवाके रोजगार भेटतै। ओहिमे भऽ सकैए अहूँके केओ रिलेटिव हैत, अहूँके भाई भैयारी हैत, समाजके कल्याण हेतै। सिर्फ एक प्रयाससँ जे हमर मातृभाषा मैथिली, सबसँ निवेदन करब, हाथ जोड़ि, हमरा किछु नहि भेटत, हम तऽ दिल्ली पोसि लेने छियै, अपना आपके दऽ देने छियै, ओते जे जेना हेतै से हेतै, तब लेकिन एहि समाजके निश्चित भला हेतै, हमरो भला हैत कोनो ने कोनो रूपसँ, हमरो एगो कोनो रिश्तेदार भऽ सकैए,